हम मीनू झा गोर लगै छी अपने लोकनि सबके। मैथिली गीतमाला चैनल पर मे सब गोटेके हार्दिक स्वागत करै छी। आइ एकटा ई जानकारी अपने सबसँ साझा करै छी जे हमरा केओ गोटे पुछलनि हँ कि जे हम जितिया कऽ सकै छी, हमरा बेटी अइ बेटा नहि अइ। तऽ हम तऽ सबसँ पहिले हुनका ई कहऽ चाहबनि जे अहाँ मनसँ ई भावना हटा दियौ जे हमरा बेटी अइ बेटा नहि अइ। अहाँ सबसँ पहिले तऽ ई सोचियौ जे अहाँ माता पिता बनल छी ओहि बेटीके प्रभावसँ। मनमे अगर श्रद्धा हुए तऽ जितिया व्रत सन्तानके लेल कयल जाइ छै आ सन्तानमे बेटा बेटीमे कोनो अन्तर नहि अबै छै ओहिमे। सन्तानके मतलब छियै जे बेटा बेटी एक समान हमरा लेल जेहने बेटा तेहने बेटी, हम माता पिता छियै ओकर। तऽ अगर अहाँके माँ बनैके सुख भेटल यऽ तऽ बेटी भेल तहीसँ भेटल हँ माता पिता बनैके सुख, नहि कि बेटा भेल ताहि दुआरे इन्तजार करै छियै जे एखन हम अधे माता पिता भेल छी, हम पूरा नहि भेलहुँ हँ। माता पिता अहाँ बनि गेल छी। ताहि दुआरे मनसँ ई जे भावना अइ जे हमरा बेटा नहि यऽ तऽ हम जितिया नहि करबै, या पुछलहुँ हँ, पुछलहुँ ई खुशीके बात छै। अगर बहुत गोटे कहै छथिन जे बेटे टाके लेल जितिया होइ छै, एना थोड़ी होइ छै। माता पिता अहाँ बनलियै, माता पिताके लेल तऽ हर सन्तान एक समान छै। एकर मतलब ई तऽ नहि छै जे बेटी ओहिना आबि जाइ छै आ बेटाके लोक पेटमे राखि कऽ ओकरा जन्म दै छै तखन ओ माता पिता बनलै, तऽ ताहि दुआरे बेटाके पद बहुत आगू छै, एहन बात नहि छै। पेटमे दुनूके एक समान राखल जाइ छै। अगर इच्छा होइ छै तऽ परवरिश दुनूके एक समान कयल जाइ छै। ताहि दुआरेसँ माता पिता बनलहुँ बहुत खुशीके बात भेलै। जितिया एकदम निधोक अहाँ जितिया करू, श्रद्धा राखू मनमे जे हम माता पिता बनलहुँ हँ, हम माँ छी, हमरा लेल ओ सन्तान छी, हम ओकरा लेल जितिया करब, ओकरा नीक ओकरा सुरक्षाके लेल हम जितिया करब, चाहे ओ बेटा रहै चाहे बेटी रहै। ई हमर जानकारी छलए। अहाँ सब जितिया करू, मनमे ई भावना नहि राखब जे हम जितिया केना करब, हमरा तऽ बेटी अइ, से नहि हेबाक चाही। ठीक छै? आ अग्रिम शुभकामना दै छी अहाँ सबके जे सभक जितिया खूब नीकसँ सम्पन्न हुए, सभक बाल बच्चा दीर्घायु रहथि, तकर मंगल कामनाके संग जय जितवाहन।